एकरा चरणों के धो धो के पीबै, हम 100 साल नीक से जीबै, हम 100 साल नीक से जीबै, एकर चरणों के धो धो के पीबै। आ कनि ओहि अरे तरफ। बढ़िया जकाँ तरवा यहाँ के साफ कऽ दै छी, तब ने धो कऽ पिए में नीक लगतै। बुद्धि लागै छै। आ यहाँ के चरण के जे धो कऽ पीबै तऽ 100 साल जीबै। बुझलियै? अमर भऽ जेबै, अमर। कहलहुँ ताहि दुआरे हँ कनि कहू। कल चला दी तऽ जी। बुझियौ, बुझियौ, अहाँके तऽ हर हुकुम हम माने ला तैयार छियै का। अहाँके खातिर अपना माय के जे है ठोठी दाबि कऽ मारि देलियै मकई खेत में। बुझलियै? अब एकटा जे है वो पोता बाबू बचल है का, ओहो जे लबर लबर बाजेगा, ओकरा चढ़ ठोठी पकड़ के बजा देगा। हाँ, ठोठी पकड़ के बजा देगा हम। वही तो बात है, ज्यादा बोलते हैं ना कोई तो हमको पसंद नहीं आता है, ठीक है ना? तो अपने बाबू को कह दीजिएगा कि हमारे सामने कहीं कम बोले। हाँ, आप बढ़िया से नहा लो, तकर बाद आप नहा लेगा तो मैं बर्तन के माज दूंगी। हाँ, वही तो। साड़ी के खींच दूंगी, आ साया के फलहार दूंगी, बुझे कि नहीं? आ वही के बाद जो है तरकारी में चीर दूंगी, मसाला को पीस दूंगी, आ आटा को साइन दूंगी। हो गया? नहीं जी। ए, हो जाएगा तो हमको कह देना। हाँ, अच्छे से नहाना है हमको। कहे कि पीठी में थोड़ा रगड़ देते। पीठी में? हाँ, थोड़ा रगड़ देते। पूरा रगड़ दूंगी मैं। रगड़ दीजिए ना। पूरा मैं रगड़ दूंगी। अरे, पीठी के मैले छोड़ाऊंगी, तोरा पीठी के मैले छोड़ाऊंगी। अब पानी ढार दीजिए, लीजिए। लीजिए, ए, ला ला, बढ़िया जाकर स्नान हम करा देब अहाँ के। अब वही तो बात है ना, अगर आप नहीं करवाएगा तो कौन करवाएगा? वैसे भी हमें इसमें कल चलाना नहीं आता, हाथ दुखने लगता है। हमरा सन के मर्दाबा गाँव में कमे आदमी है, बुझलियै कि नहीं? लाइए, पानी देती हूँ। खास कऽ कऽ हमर तऽ बुझियौ जे इतिहासे में नाव गेल है का। रखो, बुझ बढ़िया लगा। छी छी छी। हाँ। रे। लीजिए। रे करम चला रे। देखिए, देखिए, रे देखिए। ढलवा। देखिए। इधर आ, इधर आ मोगिया कहीं। देखते हैं। भगवान। खबरदार बाबू, घोघतानो घोघतानो अभी आय। सरवा कहीं के, हम घोकतार में तोर बहु घोकतार तो रे ए से कौन ना। अखनी मेरा बहू कैसे घोघताना? अभी नहा रही है। कह दीजिए कि मुंह उधर करके रखे। मुंह दा घुमा के रखिए, रखिए। मेरे सामने ज्यादा बोले। तू की करे छी? उ अपने से ना नहेते रे, सब काम धंधा छोड़ के बहू के नहाबै छै, पीटी के मैल छोड़ाबै छै। ओतऽ ट्रैक्टर लागि गेलै दौनी करे वाला है, एते देख तऽ मौसरी के दौनी करे। भाई, एक भिनसर से हमहूँ खा ली हन अकेला आ तू बहू के गुलामी खटै छै। अरे! मार मार के तोरा हम ठीक दौनी कऽ में देबौ। नहीं जाएंगे। अखनी हमरा बहू के सर्विसिंग हो रहा है देह के। वही तो, कह बुझा कि दीजिए। नहीं बुझा? अखनी पूरा हम नहाए हैं साबुन लगा लगा के, अखनी मैल छोड़ाना बाकी है। केहन कुबत रहा न रहा ई, केहन कुबत न रहा है कल। और वैसे बहू भी- के लगे लगे के सर्विसिंग करे है रे। तोरा हम सर्विसिंग कऽ देबो हम मार। ए बाबू, ये और सेटअप। कुबत न रहा बुझे कि कहीं ना? के। मुझे मैं को मार दिया मकई खेत में कौन चाप के, आपो को मार देंगे मौसरी खेत में। मार दे ना, मार दे ना हमरा तू। अरे मार दे ना, भगवान, गला कट जेतो, क्यों गला मुझे कट जेतो। कपड़ा बदलना है, फिर खाना भी खाना है। अखनी जाओ ना, मेरा बहू अखनी कपड़ा बदलेगा, बाद में आना। सारी अखनी बात- सोहाई तरकारी नहीं बना है। आपको साड़ी में पिन भी लगाना है। एह, लगा दूंगी, लगा दूंगी। मान केहन है सारे कपड़ा कुबत भी न धोना रहा। है। जाओ, मैं आ रही हूँ। जल्दी आ, कनियों के लोग आई है वहाँ पर सब जो जो करते मछली का उठे हमरा मछली के बहू बुरा के लोग लग जाएगा। मैं बुरा कहीं लोग आई नहीं है। आने वाली, तो मैं कहीं नहीं आने वाली। नहीं, यहाँ नहीं जाओ। मैं एक भी काम नहीं करूंगी। अरे, सारा काम घर का आप करते और हम जाएंगे बाहर में काज करने? नहीं, नहीं। ऐसा बिल्कुल भी नहीं हो सकता। अहाँके कुछ कुची लागि जायत दौनी में जेबै तऽ, बुझली? हम भले चलि जेबै, लेकिन अहाँके नहि जाय देब। आ ओनाहितो अहाँके कोमल कलाई मे मेथ पड़ि जायत, बुझलियै? मेथ जे पड़ि जेतै तऽ आटा कथी से सानबै? आँय? साड़ी वाला रखल छै, कनी लाइब के दू तऽ पेन्है छी, लाउ तऽ। लबै छी, लबै छी, लबै छी हम। बुझियौ। लाउ, साड़ी पहिर लै छी सबटा। हेलो पाहुन। हाँ बाबूजी। जल्दी से आहुन, अगर ससुर के जीताजी मुंह देखे ला चाहे छथिन तऽ। अगर नहीं एबन तऽ जोर माहुर खा के हम मरि जेबन, हम मूस के दवाई खा के। जा जा बाबूजी, ई की बजै छथिन? बाजबन नहीं, बाजबन नहीं। निमान कहियो तऽ, जकरा घर में बेटा पुतोह रहते तकर बुढ़बा एते काम धंधा करते? उ बूढ़ के शरीर देखियो तऽ भिनसरे से हम खेत में छलहुँ, मौसरी उखाड़लहुँ हन, दौनी करबेलहुँ हन, आ बथानी में आबि के कुट्टी काटि रहली हन। जे छौड़ा कुपटना रहा ढोरबा दे सरबा बहू के गुलामी करे है, बहू के तरबा रगड़े है, कर पीठ रगड़े है। एक दिन हमर हाथ टूटि गेल रे मान, की कहू, टूटला हाथ से कॉल चलबै छलै। हम कहलियै रे बौआ कॉल चला दे, आ से नहि चलेलक आ बहू के गुलामी करे है। इएह आके फैसला कऽ देथुन। जा जा बाबूजी, तऽ अहाँ घर के गार्जियन छियै तऽ अहाँ ने फैसला करबै, हम ओहिमे की करबै? नेमहान बाप दाखिल छियै। देखियौ देखियौ, ई की बाजै छी अहाँ? हमरा पाप चढ़ेबै की? नेमहान देखू, हम अहाँके गाँव घरके गार्जियन अहाँके हम समझै छी। जते हमरा घरमे होइए फैसला अहेँ कऽ के जाइ छियै, इहो फैसला अहेँ कऽ के जेबन, आ नहि एबन तऽ सोचि लेब बहुत बुरा भऽ जेतन फिर। अच्छा अच्छा, ठीक है बाबूजी, जब एते जिद करै छथिन तऽ ठीक है, हम आबै छियै, जेना हेतै तेना। 8 दिन आ जल्दी से फैसला कऽ दियौन। ठीक। जल्दी ठीक से। है, आबै छी। अरे गोरे गोरे टंगरी पर शोभौ ललका रंगवा गे सोना, अरे गोरे गोरे टंगरी पर शोभौ ललका रंगवा गे सोना, गे सोना रंग गे देबौ पौआ के कोना कोना गे सोना, गे सोना रंग गे देबौ पौआ के कोना कोना गे सोना। देखियौ लाल रंग के पैरंगा कते झकास मारि रहल हन। जहिना अहाँ सुंदर लगै छी तहिना ई पैरंगा जे है अहाँ के गोर में सुंदर लागैया। सही बात कह रहे हैं आप, कितना अच्छा लग रहा है मेरा पैर। रे यहाँ छी सुनर की हम छी सुनरा, आ गांव घर के लोग सब है बाकी छोछोनरा छोछोनरा, बुझलियै? वो तो सही कहते हैं, हम दोनों के तरह इस गांव में कोई है ये नहीं है। तेना कहलहुँ हन, लोग किछो कहै एहि बात के दिमाग के नहीं लगबे के, बुझलियै? ना जी ना। अहाँ से लऽ कऽ उगू आ से लऽ कऽ डूबू, बाकी जे है जहन्नुम में जाय अथी में जाय कोनो गरज नहीं। लेकिन बुझलियै? आपका जो पापा है ज्यादा बोलता रहता है, उस बुड्ढे को कभी हम छोड़ेंगे नहीं। ज्यादा लबला बजतै ना बुढ़वा तऽ सीधा ठोर धक्का में छोड़ि देबै। हाँ वही तो। बुझल तऽ एक श्याम तो बहू कौन के चाहिए श्याम बहू के बीच में, श्याम बहू के बीच में ससुर के कोन काम? वाह। आ बीच में जया कऽ जे लाठी खड़ा कऽ दै है, ई कोनो टूक के बात भेलै? से कहियो ना। बहू होइ है कथी ले? सुख करे ले, हैं? हाँ हाँ ही करे ले, दिल के बात करे ले, हैं? आ से बीच में देखियौ तऽ बुढ़वा एंट्री मारि दै है। हाँ। ई कोनो बात भेलै? वही तो कह रहे थे। हाँ कहू ना, कहू ना। कि हमको ना हाँ। एक हार चाहिए था। हार? हाँ, सुंदर सा हार मुझे एक चाहिए, क्योंकि देखिए ना मेरा गला सूना सूना लग रहा है, कितना बेकार लगता है जी। से तऽ सही कहै छी, अहाँके तऽ नेकलेस दिए के चाही। हाँ। नेकलेस, लेकिन सोना के तऽ पाइ ज्यादा लगतै। हाँ तो मुझे सोना का मैं टलहा वाला नहीं पहनूंगी, देखते हैं चांदी का पायल कितना अच्छा लगता है और वही टलहा वाला कितना बेकार लगता रहता है। नहीं मुझे टलहा वाला पहनना ही नहीं, मुझे सोना का चाहिए। देखिए, अरे आप चिंता मत कीजिए, सब कुछ हो जाएगा। बहू हुआ है तो घरों हो जाएगा, है ना? आ घर हुआ है तो सब कुछ हो जाएगा। आप बताइए पहले निकलेस खरीद के देंगे कि नहीं मुझको? हाँ देंगे। कब देंगे, कैसे देंगे? ना आने दीजिए ना पैसा कौड़ी, उसके बाद अरे, हम देंगे। हम तो कहते हैं क्या, क्या? जो रोड साइड का जमीन है पापा के नाम का वही बेच दीजिए। ओ हाँ। सही बात कहती है, सही बात हाँ। कहती है। अरे वही बेच करके आपको नेकलेस ला देंगे तो हम। वो जमीन कहिया काम आएगा? हाँ। वही तो कह रहे हैं ना। अरे हंस कर जीना, खुलकर जियो, खुलकर। हाँ हाँ, जमीन बेच ले नेमहान। हाँ, बैठू, बाबूजी। बैठू अपने, बैठू बैठू। बैठब की, बैठब की? सुनलिए ना अपने कान से? बाबूजी काने से सुनल जाय है। देखलिए ना अपना आँख से? हाँ आँखे से देखल जाय है, कान से नहीं देखल जाय। सब सुनो लेलिए, सब देखो लेलिए। देखिए देख तो। लियो, खर खुर खुरेलै आ नमहनमा के बजा लेलकै, नमहनमा के। ए, ए, पाहुन। एक बात ना रहा। हाँ। आपको बीच में कौन कहा आने के लिए? आए? ये धक सही के बीच में एंट्री मार देते हैं, आपको कौन कहा आने के लिए? रे हम लोग के लिए रे, रे उ तो रोड साइड में तू जमीन बेचबही रे, ठेला चला के रिक्शा चला के ओई जमाना में हूँ जमीन हम खरीद लो रे, बेचवा के छले नमहान। हाँ। तू चौरी वाला जमीन जा आरा खट्टा वाला से बेच ली। अरे तो कोई बात नहीं, चौरी वाला भी बाद में बेच देंगे, है कि नहीं जी? देखलिए, हमरा जे देखलिए। जे जमीन मन करतै से से हम बेचबै, बहु खातिर देखू सब साला घरारी साहब, बेच देबै। साला साहब, सारा सारी अहाँ गलत करै छी, एकदम गलत करै छी। क्या गलत है? बाबू जे है बूढ़ पुरान भऽ गेलै, देखै छियै कतेक शरीर काम नहि करै है, काँपैत रहै है, आ तब एकरा जे घरे बने खटाबैत रहै छियै, तऽ अहाँ दुनू रहि के घर में कथी करै छी? अरे गांव में जो है इतना हेजा आता है, तुर्की आता है, अब बुढ़वा खातिर नहीं आता है हेजा तुर्की। सुनलियै? जब मर जाइएगा। जिंदा जिंदगी बाप के मारे ला चाहे है, नहीं तो मैं के तो मारे दे नहीं रे को बात ना, मैं के बापो के मार के खा जो तो क्या होगा? हां, नहीं तो अंगना में आबै छी त कुत्ता बेला के तरह चु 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 केन रहै है। आ आ इहा सब हम ए देखे छी त आप हमर आँखी कलेज पर के बोझा है, आँखी पर के बोझा है। आप बुझे कि ना बुझे? आपको मैं खिला रहा हूँ अपना बहू के हाथ के बनावल, वही बड़का बात बुझिए। ए जी सुनिए ना, अभी पकड़ निकाल लेंगे घर से बात साला साहब। कहिए ना। थोड़ा पैर जो दबा देते। तो इसमें कौन सी बड़ी बात है? आए रे आप अपने हुए। देखियो देखियो कुबत न रहा के बाबू। इहा सब देखे छी त न करे त दूध डाल के फट जा। बाबूजी इधर सुनू। देखै छियै। की करबे, दुनू श्या बहु हे राजी तऽ बनल हे बाजी, जे करे है से करे दियौ, बुझलियै? थोड़ा कमर पे, कमर पे, कमर। कमर, अरे बाप रे बाप, आंकड़ा धोले थोत कमर में। हाँ, आंकड़ा पता धोले। नहीं क्यों मुझे बहुत दर्द करने लगता है कमर। करते नहीं। साला साहब, साला साहब। आए। एक्सक्यूज मी, इधर आउ ने, एकटा बात कहै छी। क्या बात कहली है? ई सब करे से दिन समय नहीं कटत, बुझलियै? खेत में जे धरल है मौसरी के बोझा आ रहरिया मटर के, से जाओ उठा के लेने आउ, जाओ। मैं दूगो बोझा से ज्यादा नहीं लाऊंगी। हाँ। बुझे कि नहीं? माथा पर रखूंगी, खरियानी में बटे फटे के चलाऊंगी। हाँ हाँ, जाओ। है ना? जाओ जाओ, अच्छा बच्चा छियै यहाँ, कते नीक छै, लू लू लू, जाओ जाओ। राजा जी मुझको छोड़ के जा रहे हैं क्या? बाबू यहीं पर रहेगा से। हाँ हाँ, यहीं। अरे हमको छोड़ के अकेले जा रहे हैं, हम कैसे रहेंगे? तो आपके बिना हम कैसे रहेंगे? डार्लिंग, हाँ? काम भी जरूरी है, बुझे कि नहीं बुझे? सुनू ना, अहाँ मैं इधर आउ ना, हम छे ना अभी। छटा, अब का छू देते हैं? हैं? मेरा बहू हुआ, मेरा प्रॉपर्टी हुआ, मैं इसको छूऊंगा। बुझलियै साला साहब, अहें के प्रॉपर्टी है, लेकिन हमरो तऽ सरोजनी भेलै ने। हाँ। इधर बैसू ना, बैसू, एकरा जाय दो ना बोझा लाबे ला। का का जाओ ना अहाँ ओ खेत में। हम जाएंगे बोझा लाने के लिए, मेरे बाबू यहाँ बैठेगा। आए? ऐसा बात भी नहीं कहने। अच्छा, बाबू। मेरे चमेटा किया खींच देला तू? आए? मार दे ठीक। बाबू। बाबूजी सुनू ना, आ बेटा जा रहल है तऽ ई की करथिन अगला में? अहों जाओ इनके साथे, जाओ जाओ, दुनू बाप बेटा बोझा ला। हम रहब त सरवा के खूब हाँ, खटबे जाओ वहां पर। जाओ जाओ जाओ। चला बोझा उठा दिया। चल। मैं आ रही हूँ। चल को पता ना रहा। हाँ। चल चल। हाँ, चल डार्लिंग रहा, चल। डार्लिंग थोड़ा सुनिए ना एक मिनट, अरे रुकिए ना, वो इतना देर हम कैसे रह पाएंगे उनके बगैर? कम से कम एक बार हक तो कर लेते। एते जे उमकी चढ़ल है अहाँके, हाँ। तऽ हमरा कहती ना, हम अहाँके छोड़ा देती उमकी। क्या कहे? मतलब एते जे अहाँके देखू पाहुन, जवान संभाल का, बुझलो कि नहीं? हमरा सबटा बात आबै छै। तऽ बाते बात में खिसिया जाइ छै। अहाँ हमर सरोजनी भेलियै आ हम अहाँके नंदोसी भेली के। अच्छा। हाँ, हाँ, यानी हाँ। कि अहाँ हमरा से मजाक कर सकै छी, हम अहाँ से मजाक कर सकै छी? एकदम। यानी कि कोई भी बात है तऽ अहाँ सबके कहि सकै छियै? एकदम कर सकै छी। अरे, ताहिमे लाज की कोन बात है? अहाँके जे पूरा बदन टूटि रहल है, हाँ। अंगड़ाई जे लै छलियै, हाँ। आ साला साहब जे दबाबै छलै जे अहाँ पढ़ू ने, हम दबा दै छी। अच्छा। हाँ। ना तो हमर पता नहीं किया नहीं किया, पूरा देह हाथ में बड टूटैत रहैया। तऽ लाउ ने, सुतल पीछे सुतल घुमू ने। हाँ। आ 40 पर मालिश कऽ दै छी बढ़िया से। अच्छा। हाँ, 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 हाँ। तऽ लिया। पीछे घूम। हाँ। देखिए, आह, आराम बुझाई है? मैं आ गई मैं, हाँ गे my गे my, डर तर के मोटे। ये क्या कर रहा है आप? ये क्या कर रहा है? आए? कहाँ कुछो करै छलियै? बहू मेरा, आप उसको मालिश कर रहे हैं। ये कौन बात हुआ? ये कौन बात हुआ? आए? देखियौ साला साहब, तऽ हमरो सरोजनी भेलै ने, बुझियौ। बुझ है, तुमको दिमाग नहीं है? उसने कहा कि ला मालिश कर देते, हम हमें बाप रे कहा बाप। कि ठीक है, कोई अरे बात नहीं, कर आपका मैं से हुआ तो मालिश मैं करूंगा ना? दे। आए? तो इन्होंने कहा हम भी ना दोषी है ना। बुझिए बुझिए। हमरो तऽ सरोजनी भेलै ने, कऽ देलियै तऽ की भऽ गेलै? अहाँ बुते सही ढंग से नहीं मालिश करे। अरे अरे मारे। समझ गया। सरवा कहि के तू बोझा पटक के भागला किया रे? किया भागला? हाँ हाँ बाबूजी, घर में जाओ, लऽ घर वाली बिना मोन में लागै छौ। अरे कैसे नहीं भागूंगा, कैसे नहीं भागूंगा? अगर नहीं आते तो नहीं जान जो है मेरे बहू के साथ अपने मन में क्या नहीं बढ़िया से करता। दबा दै छी। आय, देखो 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 देखो, आय, उधर क्या, उधर क्या कर रहा है तू? क्या कर रहा है तू? आय, तू मेरे बहू के पीछे काहे लगा हुआ है? काहे लगा हुआ है? पीछे नहीं लागल छै साला साहब, हम सरोजनी लगतै तऽ कनि हाँ हाँ ही ही नहीं करबै। ये अधिकार रे नहीं है। रे पाहुन है कर घर के बड़ गार्जियन है कर बाप दाखिल छौ किया हाथ छोड़े छही ओ आ त बड़ संगे कहिए रसलीला मनावे ला रसलीला मनावे ला कहिए से हां देख लियो बाबूजी हमर गिरबार में हाथ धऽ लेलक हम आइ दिन के बाद अहाँ के दरवाजा पर आयब नहीं बजा के हमरा नहीं बेटी के मारल छी। आइएगा आपसे कोई रिश्ता नहीं रखेंगे हम कोई रिश्ता नहीं हैं? रे दाल मांगिएगा चावल मांगिएगा तेल मांगिएगा दे देंगे लेकिन बहू में से कोई चीज मांगेंगे हिस्सा तो नहीं देंगे हम बुझे कि नहीं बुझे ठीक है हाँ? आज के बाद घर में कुछ होते तो हमरा नहीं फोन करब बाबूजी इनको कह दै छै मरते तो हमहूँ देखे ला नहीं एबै जा हाँ, कह दै छै हाँ, जाइ जाइए, छी। जाइ छी जाइए। जाइ छी नमान नमान नहीं नहीं हे हे सुनू ना हमर नंबर लऽ लिअ ना हम मिस कॉल मारा हम झट से रिसीव ए हम 20 बार कहते हैं मिस कॉल आप काहे मारिएगा मिस कॉल मैं मारूंगा ना मेरा बहू हुआ वो आय अच्छा ठीक है ठीक है अहाँ मिस कॉल मारू हम तऽ कुछो नहीं छै घर के कुछो नहीं छै घर के जाइ छी अहाँ रहू नहीं जाइए, जाइए यहाँ से। फेर दोबारा हमरा फोन नहीं अरे करब घर के गार्जियन आए ना हम भेलियै। कथी छी अलुआ के गार्जियन छी हमरा कुछो करही नहीं देहा अरे गार्जियन आज बनै छी से हम। ये रिश्ता का कटी कटी बटी बटी हो गया बुझे कि नहीं हाँ तऽ ठीक है ठीक है हम जा रहल छी जाइए, नंदन जाइए। जी बाय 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 मेरे सामने में इशाराबाजी काहे कर रही है तुम बाय कर रहे थे कि गुड बाय कभी नहीं आना ऐसा कर रहे बाय थे। बाय करते करते हाय हाय हो जाता है ना। बुझे कि नहीं? पटना रहा नमनवा के किया भगा देबी किया भगा अब कहियो एतै से कह तोरा रिश्ता भनाबे के है तो भनाबगा लेकिन हम लभनमा से रिश्ता नहीं भनेबै आँय जे हमरा बहू के 40 पर मालिश करत ओहिमे नभनमा से हम भनेबै रिश्ता हम भनेबै नहीं यहाँ से नहीं यहाँ फिर नभनमा के पास रहिएगा अपने माँ क्या है कुपतना एते समझल गए नमन भाई तैयो नहीं समझल तैयो नहीं तैयो चाहे कि हम बहू के साथ में बत्ती बंद कर लूं बत्ती बंद कर लूं खर खुरखुराता है लम्हनमा के बजा लेता है बुझिए था ये कौन तरीका था समझाने का आय 40 मालिश कर रहा था ये कौन तू के बात हुआ मैं आपका पति हूँ जो भी दिक्कत होगा शिक्कत होगा हमको कहो हम आपको मसाज करा देंगे हैंड मसाज फेस मसाज मालिश उसके बाद जो है जिसको रोग टकराता है से सब हम कर देते हैं बुझे कि नहीं बुझे हे चलो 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 घर में चलो चलो बुझो आई बुझ लीजिए ई कौन बात हुआ का आई कोनो तू क्या बात हुआ संस्कार बाबू अपने सब कहिए अखनी हमको उम्र है खिलाने का खेलने का बहू के संगे हाँ ही करने का अब बाबूजी हमको बाबूजी क्या कहता है कि जाओ बथानी पर जाकर रहना ये तू के बात हुआ कोनो चीज़ उम्र पर होता है बुढ़ारा जो आ जाएगा हमको हैं तब मजा आएगा नहीं ना आएगा बहुत संगे हाँ ही करने में तै दुआरे कहते हैं कि उम्र पर कौन चीज़ होता है का चलिए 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 ना घर में चलिए ना।